मिथिला के धरती से हम डॉक्टर सुमित झा अहाँ सब गोटा के प्रणाम करै छी। आइ के टॉपिक है पाइल्स के बारे में, जेकरा हम सब आम भाषा में बवासीर कहै छी। पाइल्स की होइ छै, अगर किनको पाइल्स भ गेलन है तो हुनका खान पान में कोन चीज से परहेज करक चाही और कोन चीज खेबाक चाही। एकरा कम करऽ के लेल अहाँ के रफेज डाइट कंज्यूम करक चाही, हाई फाइबर फूड्स कंज्यूम करक चाही, जेना हरा पत्ता वाला जे सब्जी सब होइ छै, पालक के साग होइ छै, पत्ता गोभी होइ छै, या फिर गाजर भ गेल, ब्रोकली भ गेल, खीरा भ गेल। फल फ्रूट सेहो खा सकै छी, जेना पपीता भ गेल, अनार भ गेल, मौसमी भ गेल। साथ साथ भरपूर पानि पीऊ, कम से कम 3 से 4 लीटर पानि अगर अहाँ पाइल्स के पेशेंट छी तऽ पीनाइ अनिवार्य छै। आइ काल्हि लोक रिफाइंड फ्लावर खाइ छथिन, मतलब कि पैकेट वाला आटा, एकदम पूरा चालल आटा खाइ छथिन, ओहिसँ परहेज करू। ओहिके साथ साथ अहाँ दही और छाछ सेहो लऽ सकै छी। सब गोटा के फेर से प्रणाम, जय मिथिला, जय मैथिली।